भैंस नहि बियाल रहतियै तऽ हम घासो काटे नहि अतियै। घास की काटतियै? अखन जेबै भैंसके देबै ने तऽ 4 डिब्बा बेसी के रातिके लगतै। बेचियो देबै 2 डिब्बा, 2 डिब्बा अपनो खाय लए राखि लेबै। करबै तऽ करबै कथी? 2 प्राणी छै, 2टा धिया पुता छै, ककरो टेंशन नहि छै। आ ओ दुनू टा करमुड़ी सब करबै तऽ करबै की? के घास काटै छी हमरा? ए भौजी, अपना में जाके घास काटू ने, हमरे में घास काटबै? केना बात करै छियै ये? हमर कोला छै, हम नहि घास काटबै तऽ फल्लामा घास के सौंसे घास ढकिया काटतै। घास काटि लेने है ता। तऽ कथी करबै, घास नहि काटबै? ये अपना में जाके काटू ना। हम नहि काटै छियै, अपन कहै नहि छी तऽ नहि बुझै छियै, अपना में जाके काटू। हे ओते जोर से नहि बाजू, हमरो छै आँखि फाड़ि के बजल, मुचियार के बजल, बुझलियै ना? जब भिन भए गेल छै अपना में जाके नहि काटबै तऽ हमरे में काटबै अहाँ सब दिन। अहाँ के छी। ककर छी हमर तऽ? घर वाला कहलकै अहाँ के छी, तै दुआरे आयल छी हम जब ओतऽ। बजेने आबू भैया के, बजेने आबू रामलाल के। ए लए ओते के छुट्टी नहि छै, साँझ पड़ल जाइ छै, फिर हमरा घर जाय पड़तै, और काम छै ने कि अहीं जकाँ श्याम जकाँ भरि दिना घर में ढुकल रहबै। हमरे में घास काटबै अहाँ तऽ? अहाँ के नहि छी यौ, बुझलियै ना? ये हमर फाट में पड़ल छै बाबू, हमरा फाट में देने छी। हमर फाट में पड़ल, जाओ बाबू के बोला कानू। बाबू के हम कहलब हम घास तास नहीं ले जाय देबै तऽ से। अपने में नहीं ले जाय नहीं ले जाय देब हम। बेसी नहीं बाजू, हम बुझलियै नहीं ले ना? जाय देब तऽ से घास। भैयो आबैत हैत, बुझलियै ना? ओते नहीं बाजू, चुपचाप बैठू, घास काटै छी या तऽ भैया तऽ कथी कहबे काटे करत। देब हम? अपना में कथी घास काटे देब? जरूरी नहि अहाँके? छै, घास कथी नहि काटू हम। हम अपना में नहीं काटे देब। जरूरी नहीं छै ओते, बुझलियै ना? देखू नी। कथी करै ल हसुआ छिनल के तऽ पेटे में भिसारि देब हम। अपने में बिसार देबा? तऽ कथी लागैया? भौजी छी, भौजी जगह रहो। भौजी छै, भौजी जकाँ रहो। बिसार नहीं दे। बाबू बा। हे ओते नहि छिरपिटाबू हमरा लग, ओते हसुआ आँखि नहि लाबू ने। देखाबू। देखै छै भिसारि अपना में देब। जाके काटू ने तऽ। कथी लए काटबै ये? ई बाबू हमरा देने छै कतका। अहाँके देने, अहाँके ऊ कला देने यऽ। हमरा ओतऽ से देने छै, उ गाछी देखै छियै आम गाछी, ओतऽ से देने छै ओतऽ तक हमरा बाबू। हे ओनंग नहि बाजू, बुझलियै? नहीं टाके बजने से अहाँके खेत नहि भए जाय सबटी। भैंसो अहीं के दऽ देत, ई पूरा घास वाला खेतो अहीं लेबै। तऽ के लेतै? दोसर आदमी लेतै? अहाँ बड़का छियै तऽ सब चीज अहीं लेबै, नहि देब ई सब। हे जा बजाउ। ओनंग नहि करू, हसुआ लाबू, घास काटे दिए, साँझ पड़ि गेलै, बुझलियै ने? एकटा भैया घास- वाला गारि पड़ल। एकटा घास नहि लए जाय देब हम एतऽ से, हे दौड़ तौड़ छिटा फेंक देब। टूटले छौ, छिटा नहि तोड़ू, हम कहि देलहुँ अहाँके। दे कथी लेते है ये? हमरा दुनू प्राणी के देखे नहीं सकै छै, एक रति भैंस के दूध नहीं खाइ छै, ओ कर दिया अहाँके देह डहैया। दूध खा खा के तऽ मोटा गेली, आब कते मोटेबै? भिन करा देली जहिया से एलियै अहाँ घर में, तहिया से सब दिन झगड़ा लागले तोरा रहि गेलै की हमरा भेल घर छौ? में। पोसै के नहि छौ? पोसबी, गोबर उठेबी, घास काटि के आनबी, तऽ बौह के तऽ लुल्ही पकड़ि लेतौ, कर और हेतौ कथी बौह के? अहाँ बड़का छी। के छी रे? भैया गो, अच्छा देखिए केना केना कर हमरा में आबि के घास सबटा काटि लेलको। सब घास हमर छिट ए। गेल गे। मुंह लगाबै छी तू एकरा सँ? हमहूँ लगबै छियै। कथी लए हँसुआ आर छीन लेलियै रे? हमरा में आबि के घास काटतो तोर बौ। ई कका तोहर खेत छौ? हमर नहि छियै तऽ बाबू हमरा फाट में नहि देने छै कतका। ई गाछी से हमर सब हमरा फाट में नहि देने छै। एकरे कहै छै बाप रहल पेट में पूत गेल गाजा, एकरे कहै छै। हमरा फाट में ई खेत छै, खर बढ़ेने छै मकई में, तऽ तोरा कथी लए नजरि फटै छौ? ई मकई वाला नका सबटा हमरा देने छै, उ आम वाला, उ कटहर वाला, फुलवा जते छै सब तोरा देने छै बाबू। पढ़े बेर में तऽ चलि गेल रही बारे विदेश, पढ़ल लिखल छी, किताब बुझै छी, लाल पुर्जा बुझै छी खेत के। हम उ सब नहि बुझै छियै, ने हम बुझै चाहै छियै। हँ हमरा तऽ नहि बाबू बुझै छी तऽ बाबू से जाके पूछी गे, ई हमरा फाट में छै। ई हमरा फाट में छै, बाबू हमरा कहि देलकै जहिया भिन भेलियै तहिये कहि देलकै ई एकतका खेत तोर फाट में। आ तू जा जा कभी से से हेतै? तऽ तू बड़का छै तऽ तू जा जा कऽ ये से लू से हेतै। हमरा कथी कहै छै ये? हमर कला ला, हँसुआ ला। हसुआ छीन लेलक, छिटा के देखू तोड़ि घास नहि देलकै। काटे देबै एहिमे। हे अरे अरे के हम- बजल नहीं, हमरा दुनू प्राणी के बजल है से कहो तऽ फटर ई फटर पकड़ू बजै छियै। अपन दुनू अपना काट जाके घास काटू, ओहिमे नहि काटे देब हम हम। तऽ यहाँ में काटम, देखै ए, छियै नहि कथी काटब। कहै छै। हमर खेत छै बेसी एतना लालठान पंठंग नहि कर, भाग तऽ एकटा एकटा नांगरि नहि पोसने छी, दुनू प्राणी लुटि आनै छी आ कुटि खाइ छी आ साँझे सुतै छी। तऽ तोरा से मांगे ला तऽ नहि ने जाइ छियै, हमरा बाबू जतबे देलकै ओतबे में हम खुश छियै ने। हँ तऽ खुश छी तऽ हमर छै तऽ एहिमे तोरा टांग अड़बै के कोन जरूरी? हम ई तोहर केना भए गेलै बाबू जब हमरा फाट में देलकै? कनियो तऽ कनियो इज्जत रखने यहाँ के, जेठ से कनियो, केना के बजबै, एकरा छोट से सब केना के मुँह बजबै, लगबै के नहि कनियो छै, इज्जत कनियो। रखने छी भैया के। कते इज्जत करै छियै? कते इज्जत करै छी से देखै छी, जहिया से बहू अरे, एलियै ए। तहिया से और अहाँ बिगड़ि गेल छी। बहू आयल से बिगड़ि नहि गेल छी, बहू जहिया से आयल से सब चीज आब हमरा ससुरारे से आबैया। ससुरार से आबै, ससुरारे वाली ओहन ये तऽ दए दैये तऽ ससुरार। देतै ने। ससुरार से आबै छौ ने बौआ रे तऽ ससुरारे मे रह, आ एहिठिना जे धाक ताक देखबै लए आयल छी, आ ई पर घरे बेटी छै, हम हे भैयारी छौ तऽ छोड़ि देबो, आ इनकेस जे हँसुआ तसुआ चला देलको तऽ कतऽ जेतौ ई? आउ जाउ चला देतै हँसुआ तसुआ तऽ हम नहि कुछो कहबै, हम देखबै। अरे तऽ तोहर खेत छौ ई। ये हमर छियै तब ने हम नहि काटे देलियै। ऊपर से या अपन खेतो बड़ छियै, जबरदस्ती के ऊपर से कतौ सीमा। जबरदस्ती कते करै छै देखै सब छियै। चीज ई तोरे और के लेबै भैया। तऽ के लेतै ये लेतै के भैंसो माल बकरियो ए, घास काटू, घास काटू। एहिमे नहि काटे देबै हम घास भैया, एहिमे नहि काटू भौजी घास, हम पहिने कह दै देखै छियै। छियै। अनबे बाबू के बजा का। बाबू के आना छै ककरो आना, बाबू हमरे अरे देने ओइ छै। दिना रे हमर बाबू के बजे ना आबै छै रौ तऽ। ये काटे दिए नहीं ये। नहीं ठीक क्या देलियो तो फाड़ कर दिले दुकान आर। कथी ठीक कर देबै भैया? रुक जो, रुक जो। कते जोर से बजै ई छी जहिया से एलै ने घर में उर्री बिर्री लगा के राखि देने छै। हमर नाम नहि कहू, बुझलियै अरे ने? अहीं के- भौजियो कहैत लाज है हमरा भाई। अहूँ के देबेर कहैत लाज है से, बुझलियै जहिया से ने? एलै ने हमरा घर में तहिया से उरी बिर्री लागल छै घर में। अहीं उड़ी बीड़ी लगा पहिने हमरा घर में तऽ झगड़ा नहि छलै, दुनू भाई में कहियो आइ तक झगड़ा नहि भेलै। ई जहिया से एलै तहिया से होइ छै। का छोड़ देने छै छोड़ा का कह दखी कहै छै कह दे। देखो बाबू ककर खेत छै? ए, हमरा ए, खेत में आबि एनिया। कऽ घास काटै छै। ककर खेत छै? दुनू प्राणी पूछा कस कस के बजै छै। एना कर तू सब नाटक कंपनी खोलि ले, बुझली कि नहि? घर में नाटक करला से कुछो नहि हेतौ, बाजार में जो चौक अरे चौक- नाटक के बात रहे छै, ई खेत ककर छै से एकरा कह न। हमर छियै। ले भेलै। बात कथी छै तोरा सबके? बाबूजी देखो, हम खेत एली घास काटे ले। हाँ। ना उ एलै ओना से कहै छै भौजी कथी ले घास काटै छी, ई कोला हमर छियै। हम कहली बाबूजी जिया फाट करलकै, कहलकै ई कोला मकई वाला तोहर छियै, उ धान वाला ओकर छियै। से हम कहि देलियै एकरा, ई कहै छै ना ई हमर कोला छियै। के कथी कर दे, हमर छिट्टा पटकि देलक, घास छीट देलक। ई एकर कोनो बात मन छियै? संकले रहै छै। एकर मन संकल छै बाबू को। बुझाइ छै हम, सुन आ तूहू मुँहे मुँह लगल ह सुनै छ? मुँहे मुँह थोड़ी लगलै ये तऽ। बजा ने बाबूजी। पूछा न। कनियो हमरा इज्जत नहि छै, जेठ भए के घर में कनियो इज्जत कोई हमरा नहि करै छै। सब चीज तऽ लए लेलियै, ए, घर के बर्बाद सुन, कर सुन, देली, नाश सुन। कर देली। सुन। आप की लेबी? तोरा नाना के लेलियो। हाँ नाना के लेली, हमरा बाबू के लेली ना। ए, एकर नाना तोहर नाना से छै बुझै रे छै। रे रे रे। जहिया से एक ई एलै घास घर में गेलै। तहिया से हमर घर सुन नाश कर सुन देलक। बड़का छी मुँह लगा लेतो इज्जत कतऽ के रहतौ? बात बुझै छी कोन छौ? आँय राम लक्ष्मण एहन भाई तोरा सबमे फूट कहिया से आबऽ लगल रे? अरे राम लक्ष्मण अखनी एदा की की कहलकै ये, वो अपना भौजी के पूछा दे छोड़ा का। हम की कहलियै भौजी के? हमरे कहै छै चुप। बाबू। चुप भैया अखनी छियौ। आँय तीन छीटा घास गेल रहे दिए, भैंस घास नहीं खेते ओहिना दूध देता। आ कनिया तोहूँ तोरो बजै के कनि लबज समाट, बुझला कि ने? बाबूजी देखली हमरा अंगना में कोनो हमर- गलती? कनिया हमर प्यारे से बजै छी। ओहि छौड़ा के जे होइ छै हमरा साहब हीरो एहि दुनिया में कोई नहीं छै। घास उजाड़ि देलकै, हंसुआ छीन लेलकै, जेना अंत के लोग रह ई ई यहाँ छियै एकर तऽ चाल। हमरे में आबि के घास काटबै? एक एको दिन एको डिब्बा दूध देला खाइ ला? कथी कथी कहली? एको डिब्बा रुक, दूध रुक, कथी कहली तोहर? हमरे में भेलै ने बाबू, तोहर ई हमरे में देला ना तू। अच्छा तू वीर आ ओहो से तू वीर, हम बुझली कि बड़का नहि? वीर, बड़का वीर। हाँ नहि तोहर खेत छौ तोहर की तोहर खेत छौ ये? तऽ ककर छी? तोहर खेत छियौ? हमर छियै। नहि तोहर नहि तोहर, ई हमर छी जीविका वाला खेत से। ठेकान छौ कि नहि एको राति? आँय ए इएह लेना छौ जीविका मे? आरो लुच्चा जीविका में सब- कहलकै ओहि कतऽ लेने छियै बाबू? अरे रौ ई तऽ जीविका वाला छियै ने? आँय चलू लिअ छीटा ढकिया लिअ, लिअ ने, अपना सुन आड़े आब, पर सुन काटि लेबै, लिअ। सुन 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 कहै छौ दू भाई में फूट कथी के रौ? हमरे आर में जाके फेर अरे काटि लिअ। ओकरा कह न, ओकरा कह न। हमरा तोरा वाला बात कतऽ से एलै? एगो परिवार में एगो परिवार भौजी में तखन से केना एकरा केना बजै छै बहरिया बाबू। जे जे कहै छै बहरिया से से करै छै से से। से से हम नहि करै छियै, से से पहिले भैया बहुरिया करै छै नहि आयल बाबू। छलै, तऽ देवर जी हमर सब बात मानै छलै, जे जे कहियै से से करै छै। सुन एके हाथे ताली कहियो ने बजलिय, बुझली कि नहि? एको हाथे ताली कहियो ने बजलैया तोरा ना, सब। ओहिठिना एकरे गलती छै, हम देख के जे हाँ। हमर कनिया तते मोलायम से बजै छै। हाँ तोहर भौजी के कनिया- गलती रहै छै चुप कहियो? ना, गलती तऽ हमरे नहि छै सब दिन। तोहर कनिया दूध से धोअल छौ ने, तोहर गलती छेबे नहि केलै। दूध से नहि धोअल छै तऽ पानि से जरूरे धोअल छै। बाबूजी हिनकर जएह कहथिन ने हम उएह करबै की? अहाँ जएह कहबै से हमरो के चल जेबै, नहि काटबै घास सुन तास, सुन से सुन चलू। एकेटा छोड़ि गप दियौ। हम कहलिए काटते, दुनू मिल के काटते, कहियो कुछो कहलिए हम? ओकरा माल जाल छै जे उ की करतै काटि कऽ? ओकरा माल जाल छै? तोरा फाट में अरे माल जाल जिनका पड़ल छै, हमरा सुन, फाट सुन, में घास सुन। पड़ल छै, हमरा दूध देबऽ ने कम से कम खाइ ला। खैया, छोड़ दियौ चाटि ले, ये। चाटि ले, हाँ, तऽ चाटि सोच ले। ला ले। दूध बना, ओकरो के नजर घास ला पड़ल लिअ रहै छै। हमरा आर तोहर में से। यहाँ है तोहर यहाँ बिख भरल बात फूट धरबै छै दुनू भाई में, बुझलक कि? कते मिलान छलो पहिले तोरा सबके? आँय तोरा सबके प्रशंसा चारू टोल में होइ छलै, होइ छलै कि नहि होइ छलै? प्रशंसा होइ छलै, सब प्रशंसा के ई जे छै ने प्रशंसा। छियै। ई नहि दुनू में नहि, सब मौगी सब एक एकर कमाल छै आ तोरो मौगी के कमाल छौ, बुझली कि तू नहि? तऽ घरे में रहै छै बाबू, एकरा जगह छै देख घूमने घुरता खेते खेत। तऽ काम नहि करतै तऽ अहाँ आबि के काम कर देत हमर खेत में बाड़ी में। सुन सुन तू सब भरि दिना कोचकल रहै छियै घर में, से बुझै छियै? बाबूजी नहीं सकम अहाँके बेटा से टाइम हम, बुझलियै ना? कम के फैसला करू अहीं अपने। हमर बेटा ओहो छै ओहो छै, बेसी हमरा पढ़बै लए नहि भिड़ा। सपोर्ट हमर करै बेटा छियै ओ नहीं है, जेना सपोर्ट करबै। अच्छा आय में घास काटे ले ने या सफा बात भेलै घास ना? काट, लेकिन दुनू मिलके का झगड़ा कथी के बाहरी कला त हमर खेत में, अपन खेत में नहीं अपना मिला बाबूजी के काट। बाहर का आदमी अबे, तऽ आया, काट नहीं हाँ। करते। अरे चुप रह। हमरो का जे छाती में काट गड़े हाँ, छी। यहाँ हमर से तू कनिया जीत जे रहै छह। घास काटे ला आबै छै, ओकरो कनिया का घास काटे ला आबै भेलै ना? देखी हम अपन कोला के घास सुन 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 सुन, तोरा सबके गलत नहि फहमी छल रे, तोरा सबके गलत फहमी छल मन में जे हमर खेत छै ओकर छलै से हमर खेत छै, खेत ककरो नहि छै हमर। आब तोरा सबके एते फ्री देलियौ, एते बुझि गेलही ने? आब तू सब मिल जुल के घास काटे। ये जरूरी नहीं छै हम बुल टहल के कोनो एक छीटा घास काटि लेबै। हाँ, चल, ओने जा, ओना रामलाल के कनिया छै, ओहिना घरे घरे आदमी नहीं समझू। भीखे मांगि के खइयो जा। हां भीखे पूरा मांगि। गाम में बाबू के नाम तो नाक कटा देलक बाबू, चट्टा चूना लगा के। तू तोहर बो जहिया से लो तहिया से कते नाम ठड़ा कए देली ऊपर माथा। हम जहिया से जन्म लिए तहिया से मोगिया छोड़ा मोगिया। अरे हम बदले रहबै जड़ मौगी के पछाड़ी पछाड़ी। रे लुच्चा डर भर होइ छौ कि नहि होइ छौ? भैया संगे ओना के बजै छै? भौजी के देखे नहीं छै बाबू केना केना बजै भौजी बजल कै बुझै नहि छै, मुरुख चपाट। हंसुआ देखबै छै, कहै छै हंसुआ भोगि देबो। कहनाइ में करनाइ में बहुत फर्क छै, बुझली कि नहि? सब हम सम्हारबै, अपन घर सम्हारबै, हम बिगड़ा नहि देबै। आ तू समझ के नहि भैया छियै, मतलब बाप के बाद भैये होइ छै हम गार्जियन। मानै छियै ने भैया के, भौजी के देखे नहीं छै बाबू केना केना करै छै। सब समझतै, अज्ञानी छै, ज्ञान नहि छै एकरा सबके, धिया पुता छै। आ तूहू चढ़ि बैठ के बज, तोरा लड़ैके कोन काम छलौ? हमरा बजबक नहि चाही शुरूमे। हम कहली खाली नहीं काटू तो उ अथी और देखबे लागल हंसुआ, कहै छै भोगि देबो, एना कर देबो, एना कर देबो हमर आब खेत छै। से दुनू भाई में झगड़ा हम कहियो देखलियौ तऽ तोरा सबके हम घर से निकालि देबौ बौआ, कहि दै छियौ। कैला कि सब संपत्ति छै हमर, तोरा सबके जेहो मिलल छौ सब हम लऽ लेबौ। बात क्लियर? ठीक बाबू, चलो बाबू घरे। भैया से मिल के रहनाइ छै। हाँ, तो भैया से मिल के भाई भैया मिलल रहबी तऽ सारा जग जीत लेबही तू सब। भैया बनवासी करै छै ने बाबू। हाँ चुप, भैया बदमाशी नहि करै छै, चुपचाप रह। चल चलै छियै बाबू। नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।